जय जय राम श्री राम जय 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 राम श्री राम जय राम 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 जय श्री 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 राम बाबूजी की भेलै बाबूजी दीदी दीदी देखियौ ने बाबूजी के की भऽ गेलै बाबू के बहुत कँपै छथिन चलू कथी भेला बाबू ई देखी तो ई ठंडा है एते ई बुढ़वा ने सादा पहने ना मजा पहने कौन इनका घर में लऽ चलू उठा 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 घर में लऽ जाए पर पीछा हम पर एगो उठाए होते के बुआ कत गेलै एगो गेले से गेले रहि गेलै एखन धरल नहि होलै ये बुढ़वा के ना कथी कहिए हम न ट्राउजर पहनते न टोपी पहनते ये बुढ़वा बाबू दीदी तेल लो तो तेल धरा तो ई हटाबो ना बाबू कथी भऽ गेलै दुनू प्राणी मिल के बुढ़वा के मारला चाहे जार से बुढ़वा थर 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 करैत रहे आ झूठा के देखाबी हम सेवा करै छी कथी करू हम नहि करू की जाने गेलिए दीदी अहाँ केना बजै छी अइलियै तखने से बजिते के बजिते छी नहि कतौ कहै छी तऽ कथी हम कहै छियै नहि नहि हम पूछै छी आइ अहाँ अइलियै तऽ आइ अहाँ बाबूजी के सेवा कऽ दै छी आइ महीना दिन से जा है कि ना है धुनिया घोकसी के देखलकै बाबू के हमही ने करै छियै जे हम करै छियै से तऽ हम देखबे करै छियौ ने केना करै छियै नहि करै छी से बुढ़वा के तऽ तू सब जानि कऽ मारि कऽ खा जेतै हम जानै छी कि नहि सेवा सेवा तऽ अहाँ केना जानै छियै नहि बाबू ढंग से कपड़ा पहिरे है नहि ढंग से ओढ़ना ओढ़ी हुनका ठंडा लागि गेल है कथू नहि है जो अपन जिद पकड़ने तऽ हमसब की करी ओहिमे अहाँ सब हमरा सबके दोषी ठहराबै छी अइलियै तखने से बजिते के बजिते छी अहाँ आइए से जार छै आइ एक महीना से जार आ धुनिया घोकसी लागल के कहलकै बुढ़वा के हमही दुनू प्राणी देखलियै कि अहाँ आबि कऽ कई दिन कऽ देलियै यऽ तोहर जे हौ ने काम से हम सब देखै छी हुनका बुझलियै ठंडा कि नहि? लागि गेलै यऽ अपन जिद पकड़ने छथिन नहि ट्राउजर पहनतै नहि कपड़ा ओढ़तै नहि कपड़ा पहिरतै ताहिमे केकर दोष है जब बुढ़वा धिया पुता है तो उसका दिमाग कतौ तऽ हम सब नहि दै छियै नहि करै छियै से अहाँ ओना बजै छियै अहाँ बेटी छी कई दिन आबि के करबै बेसी हमरा से मुँह नहि लगै है की ओना नहि बाजू से हम कहि दै छी चुप चुप कथी जते सहै छी तते हिच के पाबै छी अहाँ अइलियै तखनी से सहै छै कहाँ बिना अभी चुपचाप रह नहीं तो मुंह कान फोड़ देबो अभी हमरा फोड़ तो दे दिन लोग अहीं के कमाइल खाइ छी से अहाँ मुँह फोड़बै चुपचाप रहले मुँह कान फोड़ देबै उनके दोसर के घर में आबि के धाक देखाबै छियै दोसर के बाधा नहि दै छी अहाँ तोरा घर है तऽ क्या कर घरी आय आ बियाह के कैले तो तोरा घर है ई हमर घर नहीं तऽ केकर है बियाह भेला के बाद में ससुरे अपन घर होइ छै चुप बाप के संपत्ति हमर बाप हमर घर तोड़ के ऐसे भगलो गे ओना हाथ मुँह नहि चलाउ से हम कहि दै छी हँ ये गुत्तर दूर ना तू बुझ रखी तू समझ जा के संपत्ति आ हमरे बाप के कहे बोलो हमर घर है, हमरे से मुंह लगाबे है। दुनू के तो हम घर में नहीं रह देबे। हमरे बाबू के संपत्ति पर ई सब नाच करे हब आ उनटे एकरे घर आ कहे बोलू उ हम बोलू हमर घर है। हम दुनू मर्दा लोग के तो घर में घुसा नहीं देबे। बाबू कोई नहीं तोहर सेवा करे वाला छोड़, हम ही तोहर सेवा कर। तू सुनै छा कि नहीं? सब संपत्ति तू अपना नाम के हमरा नाम कह दा। उ दुनू बेटा पुतोह नहीं देखा वाला छो। हमर तोहर करे छो, कोई देखै छो? देखै छो? हम परेशान छी, चला तू हमरा साथे, नहीं रहा ओतऽ। गे माय, गे माय, गे माय। कथी भेलै? चुप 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 चुप, कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? के मार आगे बहिनो मार लगे। कथी लए? बाबू सर्दी आगे अंगना में गिर पड़ले है, उठा फुटा के घर में लगलिए, तेल गरम करके देलिए। तू हाथ घर में लगल कि हम दे दबाबै छियै। हमरा कहिए दुनू प्राणी मिल के हमरा बाप के मार दे गिरतान बनल है, मारे बात कह लागल। हम किनका बाजि देलिए दे लगे आले आले जोटा पकड़ के मार रहल। रे कथी बजतौ? कथी बजतौ? झूठ बजै हौ। हम के ले मार रे? रे भाई तोरा भौरे हौ, बुझले? ओकर बात पर नहीं पतिया के बात तो साफ पतियाबे न कर। जमान हेतै त हाथ में कोरी थी, बुझले? अगे हम कत मांगे तोरा? कत मांगलो हैं? ई झूठ फूस के हमरा भाई के तू बौरे ने छै? देख लियो, हैं? देख लियो सामने। चुप चुप, कथी बाजबे तू? रे भाई झूठ कहू? से तऽ हमहूँ देख रहल छी। वो झूठ ना बाजू, झूठ बाजू तो हमरा किछु हटाते समय अभी मारल ओना नहीं मारल। तोरा खाय लगी मांस लेली हो, तो उनके मारे छी हैं? चल चल चल। बाबू तू सब तोरा मार देतौ। चलो तू हमरा साथे, नहीं रह तो ई दुनू चाहे छो कि कखन मर जा पड़बा आ सारा संपत्ति हम अपना हाथ में रह आ जे मन हुए से कर, बुझला कि नहीं? मार देतौ दुनू मिल के। कथी तो सिखबै छी? कथी सिखबै छी? अरे कहाँ कुछो नहीं सिखबै छै। नहि सिखबै छी? कुछो नहीं सिखेलौ। तऽ हम बहिर छी, हम बहिर छी। बहिर नहीं छै तू, बहिर छै। देख ले, कहि दै छियौ, बेसी फुटान वाला बात जे तोरा केहू तऽ जो अपना घरे करिहे, हमरा घरे वाला नहि कह। कहि दै छियौ। ए हमरा बेटी के तोकरा ही कुछ कहै छी? चुप रह बौआ, चुप रह, नहीं कान। ई तऽ कते दिन पर आबै छै आ सेहो तू गाड़ी गाड़ी बात दै छी। देखै नहि छौ लोक कते के मार मारल किया? कोन अपराध केने छलियै? कोन अपराध करबो हमर बेटी? ए कते दिन पर आबै छै आ सेहो। चल बौआ, चल चल बेटी, चल तोरे घरे रहबो, चल। चलो नहीं रहे। कतऽ लऽ जाइ छी? कतऽ लऽ जाइ छी? नहि कतौ हम जेतै। नहीं रहे, तू सब नहीं देखली ओकरे जा। कैला कैला? हमी करबे एकरा सेवा। कतऽ तू जेबा? कतऽ जेबा? ये रह ये। चल कोन जा। कोन चीज के कमी करै छियै तोरा हम? हम बेटिए लग रहब। बड़ तू हमरा देखै छै, भरि दिन जे कतऽ कतऽ घुमैत रहै छै आ हमरा देखै छै। चल, हम बेटिए लग रहब। चलो बाबू। कहै छी नहि लऽ जाही तऽ कहि दै छियौ फेरो। तू चुपचाप रह, जो तू ओतऽ जो। नहि नहि। जो। तू ही सेवा करनी। हाँ, हम सेवा करबे, चलो। मरती तऽ तू ही अगले हाँ, दिन। हम बाबू, हम तोर उतरे लेब, हम तोर सब काम कऽ देबो। चलो हमरा। चल बुआ, चल, नहीं रहबो तोरा लग। भरि दिन कतऽ कतऽ घुमैत रहै छै आ सेवा बाप करबै। नहीं चल भाई, तू अब तू दोनों प्राणी चलो बाबू, हम नहीं रुकब। बाबूजी, बाबूजी, कतऽ जाइ छी अपने? कतऽ जाइ छी? बड़ सेवा करै जा। भाग, हम नहीं करै छी हुनकर सेवा, अपन घर नहीं छोड़ के। रहबो, जाइ छी हम, बेटिए लग रहब। नहीं जाओ ना बाबूजी। सेवा करै जा। चलो बाबू, चलो। चल। बाबूजी गोर लगे छियै, नहीं जाओ ना, हम कथी में इनका कमी कैलिए जे बेटी के दूरा पर जाते आ रहते। नहीं रहबो। तू सब छोड़ छोड़ ना। बड़ सेवा करै छै तू। जो तो से जो। सेवा करे वाला हम जाइ छी, हम बेटिए लग रहब। चलो बाबू चलो। रोकियो ना बाबूजी के, लोग की कहते कि बेटी के दूरा पर रही है। रे रुकी तब न रुकी, पकड़ै छी नहि रुकी, हम कथी करी? ना दुनू कोई के बहुते बदनामी होय। अई कहू तो हम कहियो हुनका सेवा बनगी नहीं कैलिए, नहीं कहीं रहते ते जार में अखन तक खत्म भऽ गेल रहते। आ जे भी कुछ भेलै से हुनका जिद के चलते भेलै कि हमरा यहाँ के चलते भेलै। कान फोड़ि देने, कथी करी? हम नहीं जाने चलिए जे दीदी एके बेर एते नीचा गिर पड़ते। जानै छियै हमरा बाबूजीके याद अबैया, भरि भरि दिन बुढ़वा रहै छलैया आगि लग बैठल। की करबै, देखै छी 2-4 दिनमे होतै तऽ जबे आब एक बार देखै छी केना है एहि ठण्डीमे। ओहिया जायब आ अहाँके बहिनो अहाँके मानि लू बात के नीक कहत, गारि मारि करत तऽ नीक लागत, उहे घिनाइ जायत। तऽ की हेतै, लबेमे अथी कऽ के की ओहिना झगड़ा झंटी किनका मिनका भऽ गेलै। अब पीत खीसमे हमरो बजा गेल, बाबूके जान तकलीफ लागि गेल। जब कहबै बाबू गोर लागै छै रे, माफ कऽ दे, रहतै अपन हमर सारी जरूरत। हो न तऽ नहियो कथू तऽ की भेलै, नहि कथू देती ने बाबू तऽ अपना सब एहने जिंदगी काटि लेब, कमायब खातिर कथी करबी तऽ। बाबू बुझाइए बाबू साँझ पहर। रे बाबू रे बाबू रे, जान बचा के भगलियो रे बउआ। कथी भेला? केना ओढ़ना तोड़ना कहाँ? सब रास्ते में छोड़ छाड़ के भाग गेलियो। बैठ बाबू। कथी कहे जा बउआ, जबरदस्ती मेहमानमा न हो। हाँ। से औंठा पकड़ के हाँ। आ कागज पर छाप लगबै छल। कागज पकड़ला? ई जगह दादा हमरे। ई घर? हाँ। हो बाप। तो हम कहली है जे बाप रे बा, हम बेटा पुतोह के देब। हाँ। कि हम बेटी के दऽ दू आ मेहमान के दऽ दू। हाँ। भगलिए रे बउआ, पलिया हमरी छोड़ के भगलिए, चक्कू देखबै छल। चक्कू? हाँ। देखियो देखियो देखियो, बुझल हो ना केहन स्वार्थी दुनिया है। हाँ। तोरा कहैत रहै छियो तऽ जैसे नहीं बुझैत रहै छै बात। आ एना जे थरथराइ छ, ट्राउजर पहन लीता, टोपी लगा लीता, मोजा लगा लीता, तऽ ओहिमे कुछो होइते? ए जब तक नहीं आवत अब पहनबो ना। हाँ पहनबै अब। हे ना देखो जे जेहन समय अबै छै तेहन हमरा तोरा बाबा दादा के समय में ई सब नहीं चले तो लोग नहीं पहने चलिए। अब अखन के समय में जे सामान उपलब्ध है वो कैला नहीं पहनती से कहता, प्राणे प्रतिष्ठा गमानाइ ठीक बात भेलै? ठीक है बउआ, पहनबै की बुझाइ एहन जाड़ कहियो नहीं देखने छलियै, आ बुझाइ देह पर पानी उछलै। हाँ तो भऽ गेलै बात। अब छोड़ा हम सब पहना आ बढ़िया से रहा। अब जे सिरक जे नहीं ओढ़ै छ हाँ। ओ सिरको ओढ़ा। ओढ़बै। बुझलक कि नहीं? ना तऽ कठुआ के मरि जेबा। हाँ बाप रे बाप। हाँ ओ बहिनो ना कहै छल? नहीं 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 रे, उहे तऽ भगेलक हमरा मेहमानमा। देखलो नहीं केहन आदमी? हाँ हाँ। हैं? देख लेली बउआ। कभी कहै छल छाप लगाई घर द्वार के। हाँ छाप लगबै छल। लौथ बाबूजी। लाई टोपी सब पहना। हाँ। बुझै छियै हमरा तऽ बुझाइया एना करू, हम पहना पैसा लाबै छी। पहुने के सिखायल पर बहिनो ओना करै छलियै न तऽ ये। हाँ उहे बाते है, हमहूँ कही कि कहियो नहीं एना करऽ वाला। हमहूँ वही दिन से सोचै छी, टेंशन में चलिए बुझली। ओ तऽ निमन आदमी है, ओ जे से मेन एकरा ओ सिखा के पठेने छलैया। अच्छा चलो क्यों ना बच गेला ना। बच गेलै बउआ। अच्छा कनी चाय बनाओ तो, चाय पीबा ना? हाँ पीबा चाय। गरम चाय पीबा ना। हाँ। टोपी पहन ले। हाँ देखो कते बढ़िया लगै छै। लाई ट्राउजरो पहन लिया। हाँ, हाँ हाँ। आइ के बाद एहन काज नहीं करिया, एकदम मिलजुल के रह के दुख सुख बांट के परिवार होते। आय हाँ होते। ठीक है ला पहन।